जय मिथिला। स्वागत अछि मिथिलाक बैसार में। एकटा एहन मंच जतऽ हर तरहक विचार टकराइत अछि, एकटा एहन मंच जतऽ नव सोच जन्म लैत अछि, एकटा एहन मंच जतऽ मिथिला के बारे में बेजोड़ चर्चा होइत अछि। तो चलू इस चर्चा के साथ जुड़ी। आइ के चर्चा में एकटा कविता सुनावा जा रहल छी। आइ के चर्चा जे अछि एकटा कविता के ऊपर अछि। ई कविता कहीं न कहीं अहाँ के गाम की ओर लऽ जायत। तो चलू शुरू करै छी आइ के चर्चा। और कविता के शीर्षक अछि गामक याद। एकटा एहन कविता जे भावनात्मक रचना अछि, एकटा एहन कविता जे गामक अपनापन, प्रकृति आ समाज में होबय वाला बदलाव के देखाबैत अछि। कवि अपन गामक पुरनका दिन के याद करैत जे ओ गाम सँ शहर के ओर पलायन भेलथि, एहि के दुख के बारे में बताबै छथिन। हुनका याद आबै छनि ओ पोखरि, ओ बथान, ओ गाछी, ओ बिरछी, ओ पक्षी जे सब किछु विलुप्त भऽ रहल अछि। ओ कहीं न कहीं एहि कविता के माध्यम से देखावा चाहि रहल छथिन जे गाम अपन अस्तित्व के बचाव में कहीं न कहीं असफल भऽ रहल अछि। एहि कविता में अहाँ के एक तरफ गामक ओ पुरनका दिन याद आयत, तो दोसर तरफ आधुनिकता आ प्रवासनक कारण गाम में होए वाला क्षति के बारे में दिखाई देत। कविता लोक के एहसास कराबैत अछि कि गाम एकटा ठाम नहीं अछि। गाम अपन जड़ि अछि, अपन संस्कृति अछि, अपन अस्तित्व के प्रतीक अछि। कवि कहीं न कहीं अहाँ के सोच पर मजबूर कऽ देता कि सच में अपने सब गाम के उपेक्षा कर रहल छी। तो चलू शुरू करै छी। कविता लिखल गेल छनि स्वर्गीय मुनिंदर मिश्र द्वारा। तो चलू अहाँ सबके कविता सुनाबी। गामक याद। हंस विहीन अछि गामक पोखरि, बगुलो धरि निष्प्राण भेल अछि। हंस विहीन अछि गामक पोखरि, बगुलो धरि निष्प्राण भेल अछि। पीक बसंत सब भाग परायल, कलम बाग सब सुनसान भेल अछि। पीक बसंत सब भाग परायल, कलम बाग सब सुनसान भेल अछि। बरद महिष बिन खाली अछि खुट्टा, सब बथान बिरान भेल अछि। बरद महिष बिन खाली अछि खुट्टा, सब बथान बिरान भेल अछि। कौआ मैना सब गाम छोड़ि देलक, गाम आब शमशान भेल अछि। कौआ मैना सब गाम छोड़ि देलक, गाम आब शमशान भेल अछि। भाग रहल अछि गाम छोड़ि कऽ, नगर लेल सब प्रस्थान भेल अछि। भागि रहल अछि गाम छोड़ि कऽ, नगर लेल सब प्रस्थान भेल अछि। बुढ़बा बुढ़िया झाम बुरैत अछि, बेटा पुतहु अज्ञान भेल अछि। बुढ़बा बुढ़िया झाम बुरैत अछि, बेटा पुतहु अज्ञान भेल अछि। पढ़ लिख नहीं करता उद्यम, चाकरी आइ भगवान भेल अछि। पढ़ लिख नहीं करता उद्यम, चाकरियो आइ भगवान भेल अछि। देश विदेश कतौ नहीं छोड़लक, गामक बड़ अपमान भेल अछि। देश विदेश कतौ नहीं छोड़लक, गामक बड़ अपमान भेल अछि। तो यह छल कविता। कविता के जे एकटा मूल संदेश अछि, ये चलू अपने गामक सौंदर्य आ संस्कृति के बचाबी। अपन माटि पानि के स्नेह पुनः से जागृत करी। एहि कविता के लोक तक पहुँचाबू। अगर बढ़िया लागे तो अगल बगल के लोग के सुनाबू। अगर किछु एहन बढ़िया अहाँ के लागे, किछु एहन सुझाव हुआ तो कमेंट बॉक्स में जरूर बताबू। तब तक के लिए विदा चाहे छी। धन्यवाद।